सब पेट में बिलाइ कुदे कनी गाय के खाय ला दे दै छियै, ओकर बाद अहाँके दै छी ने खाय ला। ये पकड़ दियौ कनी यौ। मैगो। चलू। हमरा खाइए ले ना, तोरा गाय के खाइ ले। ये माल जाल के देबै तब ने माल जाल एकटा हमरा पैसा देत। अहूँ जे छियै ने बड़ खतम लोक। कनिए देब, कनिए देखियौ दरबर जे मारै छी। ए बेटा, ओइ बेटा राखू। बाटी रे के दही ने मामा। खा दियो न। कनिए दही तब। अरे हाँ। बाप के घर में कहियो माल जाल देखना रही गया? ताहि दुआरे घर वाला के घर में देखै छियै ने यार। बाटी लगा दही ना। नहीं, एहिमे खा दियो न। सब गोड़ा खेते। देखी, भरि के लगा देलकै। आय, भरि के लगा देली। हमर कमरा में भरि के लगा देलकै। ले खोदा खोपा। हमर कमरा बने ने दुखाइला, अपन कमरा में सबटा लगा देलकै। चल, हमरा पहिने खाइ ला। हमरा कपड़ा में लगा देलकै सहीटा। चल, कल पर धोइ ले। रुकू ने, छिपा धोनो नहि छियै। बाप रे, एते कोन लोग हतार करते? रुकू, आबै छी छिपा धोइ के। माथा बका तऽ नुआ लगे, कहियो एकरा आदत नहि छै। एक रति संस्कार नाम के चीज नहि छै। कोन कहाँ धपड़ धाइ कनिया भए गेलै, थाहे ने भेटी। किया हल्ला करै छै? हाँ ये बाप रे बा, दैते छै ओकरा। माथा पका एक बेर नुआ लेबी तऽ नहि हेतौ। घर में की छै से? बाप रे, अहूँ देख के माथा में नुए लेबै। रामलाल हो। बाबू नहि ने छै ताहि दुआरे। रामलाल। हाँ, के छौ? छ न हो। मालिक, गोर लागै छी। हाँ, खुश रह, खुश रह। अया बैठू ने मालिक। बैठबै, देखो कते टाइम भए गेलै। चल। अया कनिया जलखै खा लै छी मालिक। अखन तक जल खइयो ने खेला? कनिया चलि गेल रहे घास लए। बैठू ने, बैठू ने। भोरे पठा देलक। मालिक एलै। चल ना। मालिक, अहाँ कनि खा लिअ ने। नहि, हम खेबै, तू खेबह तऽ अपन। रोटी पकेने छै गुलैर के तरकारी, मालिक, कते नीक ए लगै छै। बड्ड नीक तरकारी अछि, लेकिन खाओ ने अहाँ। ए, जल्दी जल्दी खाओ आ चलू। कि ओतै खा लेबै मालिक? चलू, ओतै खायब। एहिना लेट लगत अहाँके। घास लए गेलै, आब कखन नाश्ता बना दै छी सके। कनि। चलू ना। जाइ छी, ओतै खा लेबै। भैंसो लगै छै अपन। आह, दूधो हेतै, छालियो हेतै। चलू। आह, ओतै खेबै। जाइ छियै। जाउ तऽ। चल। घरमे आब बनल छै, ओहिने रहि गेलै ने। जाइ छियै, आब बेरहाट खा लेबै। कनि खा लिअ ने ये। छोड़ि दियौ। चलू चलू, बड काम छै हमरा जाय। मालिक, काम कोन छियै? पड़तै। ए, काम कोन छै? टाट फरक बरसात। कपड़ा के कुछ लेलियै? एकटा धोती लए लियौ ने, माथा पर ले, रौदा छै। तौलिया लए लै छी माथा पर। हँ, लए लिअ। कनि खा लेते नहि, कनि खा देती तऽ नहि हेती। घर पर जेतै तुरते देबै खाय लए। रोटी बनल हेतै, भैंस लगै छै। भुखले छै। 10 10 डिब्बा के भैंस लगै छै। कुछो खेनो नहि छै। अच्छा, कोनो बात नहि छै, जेतै दुआरे पर साँझ में खेतै। कखनी अबै ये? 4 बजे। चल चल, हमरा जल्दी बाजारो आबि। जायके छै। हेतै। चल। ये जल्दी आब। एबै नहि तऽ मालिके ना रहै छै बे। एना कतौ लोक केलकै हँ? कोई नहि छै घर में, तै कहै छी। चलि गेलै अपना सब चीज छोड़ि कऽ, खेबो नहि केलकै। जाइ छी गाय के देत। खो सबटा खो। मालिक चलि गेलो, खो। तोरा आर के सबटा हमही करबो। घर के तोरा आर के हमही देखबो। तोरा पेट एकटा हमही पोस पालन करबो। नहीं करबो काल्हि से कुछो। बाप घर में कुछो करबे नहीं करिए, तोरा सब कखनी करबो? ससुरारो में नहीं करबे, नहीं नहिरा में करबे, किछो नहीं करबे। जाइ छी हम अपन घर, सुतले रहब। गेलै एकटा मालिक रंग काम धंधा करे। बाजार जायके छै, बहुते काम छै, क्या ठेना जा पड़तै। मालिक हे। हाँ। हम जे काम करै छै मालिक, एते फासट काम करै छै ने। अहाँके तुरंत हम ओलिए देब ने। ओले के नहि छै, गच्चा गाड़ी के छै। 500 टका लागत। अच्छा, पहिने काम देखऽ ने। 500 के काम हेतै तऽ देबऽ 500 रुपैआ। काम चलऽ, देखाबै छियऽ। वर्षा तते भेलै ने, सब चीज टाट के खुट्टा आर छै ने। देखै छै एकोटा खुट्टा रहलै सब गिर पड़तै धिया पुता ओकरा उजाड़ि उजाड़ि कऽ चूल्हामे डाहि लेतै। बनबैमे कते खर्चा लगल छै। एकरा हम एहन के गाड़ि देबै ने मालिक। हँ। अहाँके बेटा पोता छर पोता सब देखत। अच्छा कए गो टका लेबऽ बजऽ एतऽसँ ओतऽ सब चीजके कए दिअ। देखै छै ई टाट आओरके खुट्टा लीप गेलै हँ धिया पुता ई लताम पर चढ़ै छै तऽ ओहू चलते ई सब ई भए गेलै टूटि गेलै। तू बढ़िआँ से खुट्टा गाड़ी ह। मालिक। हँ। हमरो दू तीन टा धिया पुता छै बुझलियै। हँ। बेसी नहि ठीके दए दिअ मालिक। अच्छा ई ठीका लेबऽ? हँ। कते होइके चाही? अच्छा लए कह तोही कते लेबऽ? मालिक 750 टका दए। 750? अरे एक पुरिया खैनी मालिक एकटा छलिया सुपारी। अच्छा भए गेलै? हँ। 750 एक पुड़िया खैनी। बाप रे बाप ई तऽ बहुते कहि जाउ। तू काम नहि करबह की? अहाँ कहियौ ने मालिक। 400 रुपया तू लए लिहऽ। 400 नहि हेतै मालिक प्रॉफिट नहि। एहिमे प्रॉफिटके कोन बात छै? हरदम तू हमरा एहिठिना आबै छह जाइ छह रहै छह। कह तऽ हम दोसर गोरेके ककरो मङ्गबै छियै? मालिक कह। न अहीँके बात न हमरे बात 650 टका दए दियौ। एक पुरिया खैनी लेकिन मालिक सुपारी एकटा। आ खैनी सुपारी तऽ देबे करै छी आ चाइयो दै छियै आ सिगरेट पियै छै से बिसरि गेल हँ? हे न हमर गप हमर गप न तोहर गप। 500 रुपया लए लिअ ठीक छै। कते काल लगतै तोरा? 2-3 घंटा लगतै कए लिअ चलि छोड़ि दियौ तब मालिक 500 नहि हेतै। सुन ना देखी तोरा हमही हरदम 600 टका लेब मालिक करे ना यौ। है समय कुसमय समय हरदम देखै छियै एते कहूँ रुपैआ खातिर खींच खींच करतै। 2-3 घंटा के काम छै देख तऽ 1 2। अच्छा हेतै मालिक जाओ सब खैनी एक पुरिया मालिक हम खैनी खाइ छी मालिक। एक पुरिया से भए जेतऽ? एक पुरिया खैनी। हँ। मालिक बुझलियै एकटा अथी सुपारी आ हमरा जे छै मालिक नाश्ता कनि मलकानि के कहबै बढ़िआँ बना दे। अच्छा घी लगा कऽ? आ तब तऽ जाय जाय भए जाइ छै। गजे तजे पियै छै? गजा पियै छलै मालिक जितना से टीबी बीमारी भेलै हँ। तितना छोड़ि दियौ। तऽ दारुओ कहि देबै राखि देला? दारू साँझ के मालिक कनि भए जेतै ने हल्का। हल्का? एक कप। कोन वाला पियै छियै अहाँ? लोकले मालिक हमरा नशा लगै छै पैक वाला नहि ठीक। पैक वाला नहि? अच्छा ठीके छै। खंती एक रति मालिक नहि यौ। अच्छा खंती हम नहि आबै छै ताबत तू देख लह जतऽ जतऽ खुट्टा लगतै ओते ओते नापि कऽ काटि हम नहि आबै छै खंती तुरत। हेतै मालिक हेतै। खंती लाम। रामलाल। हाँ मालिक। खसिया पड़ल हो? खसेलिए मालिक एकरा। अच्छा पहिने खसल। हाँ ई जे छै नया डिजाइन के खंती चललै बुझल। हमरा सन ताक ने एहि गरब खून बहुत तऽ पातर पातर खुट्टा लगतऽ। हेतै बढ़िआँ सँ हेतै मालिक। आ ई देखै छै रबर दए देने छियै जे पसीनो आर जे हाथमे एतऽ ने तऽ स्लिप नहि करतऽ। मालिक अहाँ बाजार जेबै? जेबै ने। चलि जाउ। कहि दै छियै हम। जाउ मालिकानि के अंगनामे कहि दियौ। जलखैये टा खेबऽ ने कलो नहि ने? कलो हेतै तऽ मालिक ठीके हेतै। कलो ओना तऽ हमर कनिया कलो कहै छलै खाय लै लए मालिक नहि खाय दे। एहिना भैंस लगै छै 10 डिब्बा के तऽ के खेतै? हमरा पर तऽ सतै। दुआरि पे गोटा बरदो नहि देखै छियै बरद अखन मालिक। गेलै बाध गेल छै कि घरे पर रहतै हरदम? ए बाध ठीक छै। ले तऽ कर फटाफट क्या चिकन सँ हेतै मालिक जोड़ियो हेतै। मांगि लिअ गिरहतनी सँ। हेतै। ले कर हँ। फटाफट। मालिक खैनी कहाँ एलियै मलकैन ये? हो ओ बाबा ओ नीचे उठावा बाप रे बाप बड़ी जबरदस्त डांट छै मालिक यो तू तऽ गुण भेलै हम तोरा लग खैनी लए कऽ आबै छलियै अरे बाप रे बाप नहि तऽ तू दबा गेल छल ने मालिक यो देखे देखे चोट तोट नहि लगला लग मे आबऽ ने हो बाप रे बाप चोट नहि लगला बेसी कनिया लगले मालिक अरे ला, ई खैनी पकड़ तऽ हम खुट्टा लगाबै छियै रुक बाबा रुक रुक राम रामलाल हाँ ई लबका जमाना के खंती तोरा नहि समरै छ हम पुरना जमाना वाला ननाबै छियै हेतै मालिक तुरते हम ननाबै छियै हाँ जेटा तऽ गचा लगतै मालिक के अमृत आबि ठकि लेलियै रामलाल हो हाँ मालिक अरे तोरी हम कहलियै रामलाल भागि नहि गेलै टाट गिरलै ओकरा देह पर तऽ आइ काम के नशा तोड़ि देबै मालिक हम हम आई के स्पेशलिस्ट नहि छी अल्लाह पुरना जमाना के खंती दै छै हमर बाबू इएह काम करै छलै मालिक तब तोरा तऽ पूरा अनुभव हेतऽ अनुभव के टाट कता रग तोड़ि देबै आहा रग नहि तोड़े के छै खुट्टा नीक से दह मजबूत करे के छै कि तोड़ैए के छै हेतै मालिक जाओ ला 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 कर फटाफट काम तऽ भए गेलै आब सवेर सकाल मारि देलै ठीके बढ़िआँ होइ छै की रामलाल ए काम का तऽ नशा तोड़ देलियै मालिक वाह लेकिन सही में तू बड़ी तेजी में काम करे जा सुना ना कहै छियै हम देख चलि देलियै बाजार हेतै मालिक पूरा काम देख काम- लियौ एक बेर काम देख लियौ मालिक काम देख लेबा देखऽ पड़तै ना हमरा तऽ पूरा विश्वास छै आँय हो रामलाल हाँ ई देखऽ इतना टेढ़े छै रुपैआ ले बेर में टेढ़े ने करै छलह कोन आ मालिक? टाट देखऽ टेढ़े छोड़ि देलक काठ के मॉडल एगो एना छै मालिक तो कनि अपना से मॉडल बदलह ने रुपैआ बदले बेर में सोच कए देलह 600 लेबै ओहिमे लबका बत्ती दिअ पड़तै मालिक आ बाँस काटल नहि रे अच्छा नहि रहै तऽ ओकरे कोना के सोच करऽ गच्चा देखियौ ने मालिक कते हो गच्चा तऽ बढ़िआँ बुझाइ छै बुझल ने ओकरो कनि सोच कए दिअ ठीक छै हेतै मालिक एहि हेतै दऽ लोग आओर जे जाइ छै तऽ रास्ता छै ने गाँ हेतै लोकके जायमे दिक्कत होइ छै लए एकरा ठीक करिअ तऽ हम जेबऽ हेतै मालिक हेतै हम जाउ। गिरा कहि देलिअ मिलकानि कऽ हेतै रुपैआ दए देतऽ साँझमे अपन खा पी लिअ चलि जाय कनि पैक न नहि मालिक ए बाप रे बाप कहे वाला गप छै ई सब हेतै जा मालिक जा सबटा पुरने का सेट मारि देली एहन एहन जे मालिक भए जाय ना सब चलते लेबर के जन के राज बड़ मालिक सब ठकै छै आ जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल साँझ के एबे गोटे ना टाटमे मारबै एक ढासा टूटि जेतै फेर काम हेतै मलकान ये आबै छै कथी लो हल्ला करै छै अरे बेर भेलै हमरा धिया पुता नहि छै बेर भेलै एक तऽ टाट बनेल जेतै एहने देखै छी लड़ पचहा टाट एहन जिलामे कोइ नहि टाट बनबै छै मलकान देखै छै हाथमे जिलामे। ठेले ठेला छै सब टाट तऽ देखै छै भसले या ओने माथ भसले तऽ सबटा केहन पूर्ण तऽ गाछा गाड़ लिए देखू तऽ दुइयो दिन पूर्ण। माथा टूटि जेतै पुरना टाट का मालिक कहला खाली गचेटा गाड़ि दियौ तऽ हम कथी करबै वएह तऽ बकनैर छै केहन मिस्त्री के आनि के लगा देलकै ने जन लेबर के खाली पैसा 600 रुपया लए लेलियै मगर काम एहने कए दै छै ए बकलेल मिस्त्री ने कहियो तब केहन छै पुरबा। काम एहिना करै छै पूर्वांचल के टॉप मिस्त्री छै की लो पैसा लो पैसा देब काम केहन के केना छै से देखू तऽ पहिने अरे एहन काम के कर सकते किया केना छै सबटा बत्ती टूटले या या कहै छै काम के कर सकता बत्ती टूटले रहे तऽ हम अपना बाबू के घर से बांस देबै माँ तऽ बाँस देने छल तऽ ओते बत्ती छोड़िए देलियै चलू तऽ ओतऽ देखू तऽ ओ जएह केलकै सएह भेल जेतै देखियौ ने देखियौ ने एना गच्चा गाड़ छै गच्चा जे हिलै छै पूरे गच्चा छै गच्चा छै ई। मालिक एना बान्हि देल छै छोड़ि देलियै आय अखनी कोई रेड़ा मारना है ए लेड़ा बान्ह के तऽ फेर पैसा अहाँ लेबै आ चलू टाइम भए गेल छै बेसी अथी नहि करू की गरीब आदमी के कोनो मूल्यांकन नहि छै भैया मैडम लिअ 500 रुपया देलक आ 100 और 100 रुपया लए कऽ गेल ओ नहि मिलल खैनी कहने छलियै दारू कहने छलियै आनि देलक लए गेल सब खैनी पैसा। दारू में 100 सटि गेला। तब कतऽ सटलै? ओहो एक 500 रुपया दए देलक अहाँके, नहि तऽ नहि दैतियै। देखियौ, एहन गरीब आदमी के काम ने तऽ एको दिन नीकसँ केने ने छै, आ पैसा लगे बखत में सोझका पैसा लेते। गरीब आदमी।